जय मिथिला। हम टिंकू झा। आइ अहाँ सबके हम दिखाबै छी मिथिलामे जे भोजन होइ छै, ब्राह्मण भोजन, और ओहूमे अहाँ सबके दिखा रहल छी केलाके पात आ शुद्धिकरण होइ छै और भोज छै पूरी सब्जी, छेना, रसगुल्ला। मिथिलामे आइ काल्हि बिना रसगुल्लाके शुद्धिकरण हेबे नहि करै छै। आगे दिखाबऽ चाहै छी किछु आदमी देखियौ दही लऽ कऽ सेहो छथि बौआ सब मिथिलामे। जय मिथिला। जय मिथिला। नीक चलै यौ? बहुत नीक, हर सामान बहुत नीक। सब नीक चलै, बढ़िआँ। किछु बाजऽ चाहै छियै नहि, भोज के बारेमे? जवारके भोज खेनाइ, मिथिलाके भोज खेनाइ एकटा अद्भुत बात छै। ई सबके नसीबमे नहि होइ छै जे हमसब सब गोटा साथमे बैस कऽ खाइ छी, कए गाँवके लोक। तऽ ई बड़ा नीक बात छै। एनाही जुड़ाव होबाक चाही। बिल्कुल, बिल्कुल। नहि यौ? हँ। की नीक छै? बहुत। अहाँ सब? बहुत नीक। की? परिपूर्ण भऽ गेलै। किछु कहऽ चाहै छियै बौआ? अहाँ एहि साइड मे। ई हमर मिथिला थिक आ मिथिला के भोज आ मिथिला के प्रांगण में भोज खायके लेल कतेक आदमी सोचैत हेता। रामो के जखन हमरा ओतऽ गारिये पढ़ल जाइ छै तऽ हम मिथिलांचल आ ओहूमे बिना दहीके शुद्धिकरण नहि होइ छै। की यौ भाय, की किछु बजबै? बहुत बढ़िया, बहुत नीक छै। की चाचाजी, केहन भोज? बहुत नीक भोज अछि। पसन्द? खूब पसन्द। और ई काफी 5-6 गाँवके भोज अछि मिथिलामे। बड़ा सुन्दर कहै छथि सब गोटे। अहाँके हम दिखा रहल छी, देखियौ जवारी। और हम लास्ट टाइममे बनेलहुँ हेँ वीडियो। जय मिथिला।